जखन एतऽसँ गेलियै, ओ क्षण केना केना कऽ गेली? चूँकि बहुत हिम्मत जुटाबऽके बात रहै छै। घर परिवार तऽ अपना सबके अहिना छै जे मिडिल क्लास लोकके बड़ा दिक्कत होइ छै, घर परिवार केना चलतै, धियापुता सब छोट छोट रहए, ओकरा सबके सीधा छोड़ि कऽ एके बेर मने कफन बान्हि कऽ निकली, ओ क्षण केना रहै? ओ चूँकि ओहिके लेल तऽ तैयारी केने हेबै ने 2-4 दिन तऽ। निश्चय निश्चय। एकरा एना बुझियौ जे अब जनयुद्ध जहियासँ शुरू भेल, हम तऽ तहिएसँ जुड़ल रही। 2052 साल फागुन 1 गतेसँ जनयुद्ध शुरू भेलै नेपालमे। हम तऽ तहिएसँ, ओहिसँ पहिनेसँ जुड़ि गेल रही ओकर। नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादीके हम सदस्य भऽ गेल रही। तऽ एक तरहसँ मने वैचारिक तैयारी तऽ पहिने भऽ गेलै। जनयुद्ध शुरू भऽ गेला जनकपुरमे अर्धभूमिगत स्थिति, हम काज करिते रही। तऽ अन्तिममे जखन अब लास्टली मने अर्धभूमिगत स्थितिमे काम करैत करैत जखन पहिल वार्ता भङ्ग भेलै, ओहिके बाद स्थिति भऽ गेलै कि आब भीतर रहऽके स्थिति नहि भऽ गेलै। किछु ठीके किछु मित्र सबके आब बहुत कमके बुझल रहनि, लेकिन प्रशासनमे धीरे धीरे खुलैत चलि गेलै एकटा स्थिति कि आब रहऽके स्थिति नहि रहि गेल रहै। तऽ एकटा वैचारिक जखन अवधारणा बनि जाइ छै ने, एकटा प्रतिबद्धता भऽ जाइ छै, ओहिके बाद अहाँके जीवनके प्राथमिकता होइ छै कि अहाँ की प्राथमिकता लै छियै। एकटा सामान्य सामान्य व्यक्तिके लेल घर परिवार मात्र ओकर प्राथमिकता होइ छै, लेकिन जे अपन जीवन अपन वैचारिकीके सामाजिक रूपान्तरणमे राखि दै छै, ओकर प्राथमिकता क्रम जखन एकटा जनसंघर्ष भए जाइ छै, सामाजिक रूपान्तरण भए जाइ छै, तऽ स्वाभाविक रूपसँ ओकर प्रथम प्रति ओ भए जाइ छै। जहिना हम गेलहुँ, ओहिसँ पहिने हुनका हम कहलियनि जे हम किछु दिनके हम जा रहल छी। तऽ हालाँकि हुनका बुझल नहि, जनकपुरमे बहुत रास गतिविधि सब भूमिगत कालमे लोकसभ हमरा ओहिठाम अबै, ओहिठाम रहै, ओहिठाम किछु समय रहल, किछु खास कऽ ट्रांजिट पॉइंट जकाँ रहै। किछु दोसर तीस साल एहिठाम रातिमे रहल, पर रातिमे एहिठामसँ पास कऽ गेल आ भारतसँ ओहि पाससँ आयल तऽ ओहिठाम रहल, फेर अपन भीतर पैसि गेल। तऽ एहि तरहके तऽ ई काज सब तऽ एकटा मनोवैज्ञानिक तैयार तऽ रहबे करथिन। लेकिन गेलाके बादमे, ओहिके बाद जखन कहि देलाके बादमे चलि गेल, एकटा अवस्था होइ छै, एकटा युद्धके किछु लोकके ओ करऽ पड़ै छै। यदि सामाजिक रूपान्तरणमे हरेक आदमी अपना अपने परिवारके अपने लऽ कऽ जीनाइ शुरू कऽ दे, तऽ अहाँ राजनीतिक परिवर्तन नहि भऽ सकै।